नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ध्रुव। टुडे समाचार शुरू करी कोरोना संक्रमण के प्रसंग सँ। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा प्रत्येक दिन जारी कयल जाय वाला कोरोना अपडेट के मानल जाय तऽ दैनिक संक्रमण दर आ मृत्यु दर कम बेसी भऽ रहल देखल गेल अछि। पछिला 24 घंटा में दैनिक संक्रमित आ मृत्यु होवला सभक संख्या बढ़ि रहल देखल गेल छै। संगठन के तथ्यांक जे जारी कयने अछि ताहि अनुसार 24 घंटा में कोरोना वायरस संक्रमण सँ 21 दिन में 10,337 गोटे के मृत्यु भेल छै। पछिला 24 घंटा में विश्व भरि में 10,337 के मृत्यु भेल अछि। तऽ विगत 24 घंटा में विश्व भरि 34,01,907 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल संगठन जानकारी देने अछि। संगठन के तथ्यांक के मानल जाय तऽ अखन धरि 37,01,73,075 गोटे में कोरोना संक्रमण भऽ चुकल छै। तऽ 29,22,98,556 गोटे कोरोना संक्रमण सँ मुक्त भऽ चुकल छथि। संगठन के तथ्यांक अनुसार 56,67,322 गोटे कोरोना संक्रमण सँ मृत्यु भऽ चुकल छै। तऽ नेपाल के बात कयला पर अखन धरि कोरोना संक्रमण सँ 11,697 गोटे के मृत्यु भेल अछि। 89,941 गोटे सक्रिय संक्रमित छैक तऽ 9,44,074 गोटे में संक्रमण भऽ चुकल अछि। तहिना 8,42,436 गोटे संक्रमित नीक भऽ चुकल छथि। पछिला 24 घंटा के अवधि में मध्य प्रदेश भरि में 128 गोटे में कोरोना संक्रमण के पुष्टि भेल अछि तऽ एक गोट संक्रमित के मृत्यु भेल जनाओल गेल अछि। परसा जिलाक वीरगंज उप महानगरपालिका वार्ड नंबर 27 के 65 वर्षक महिला संक्रमण के कारण मृत्यु भेल जानकारी देल गेल अछि। पछिला 24 घंटा के अवधि में 290 गोटे में प्रदेश भरि में कोरोना परीक्षण कयल गेल छलैक, जाहि में सँ 128 गोटे में के रिपोर्ट पॉजिटिव आयल मध्य प्रदेश जन स्वास्थ्य प्रयोगशाला जानकारी देलक। विगत 7 वर्ष सँ आर्थिक अभावक कारण अनेकानेक समस्या भोगैत आयल मधेश आंदोलन के घायल 30 वर्षक रणवीर कुमार सिंह के आर्थिक सहयोग कयल गेल अछि। सेवा केंद्र विस्तार के विरुद्ध 2070 साल में भेल आंदोलन के क्रम में रौतहट जिलाक सदर मुकाम गौर में प्रहरी आंदोलनकारी बीच झड़प भेल रहैक। ओहि क्रम में प्रहरी के 3टा गोली लागि गंभीर अवस्था में घायल भेल राजदेवी नगरपालिका 5 पताही के जीवित शहीद सिंह के मधेश सरकार दोसर बेर 1 लाख टका आर्थिक सहयोग कयलक अछि। आर्थिक समस्या के कारण उपचार से सेहो वंचित रहल सिंह उपचार नहि भेल तऽ प्रदेश सरकारक प्रदेश सभा आगू अपन जीवन उत्सर्ग करब से चेतावनी विभिन्न संचार माध्यम में अयला के बाद मधेश सरकारक प्रतिनिधि कृषि भूमि व्यवस्था तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र राय यादव शुक्र दिन पीड़ित के घर में पहुंच कऽ 1 लाख टका चेक प्रदान कयने छथि। एहिसँ पहिने घायल सिंह के प्रदेश सरकार 1 लाख टका सहयोग कयने रहे। आंदोलन के घायल सिंह के राज्य मंत्री यादव कम्बल ओढ़ा कऽ सम्मान करैत चेक हस्तांतरण के अन्य सहयोगक लेल प्रदेश सरकार संग पहल करब प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। सिंह के प्रदेश सरकार के तरफ सँ जीविकोपार्जन के लेल एकटा दुधगर महींस सेहो सहयोग कयल गेल जानकारी राज्य मंत्री यादव देलथि। मधेश सरकार 1 लाख टका दऽ कऽ हुनकर पारिवारिक समस्या समाधान हुअ वाला अवस्था नहि रहल छै। महोत्तरी पुलिस भंसार सँ चोरी कऽ कऽ भारत सँ नेपाल लाओल गेल 20,884 मूल्य बराबर के सामान सब नियंत्रण में लेलक अछि। बृहस्पति के अबेर राति जिलाक शमसी गामपालिका वार्ड नंबर 6 में भारत सँ नुका चोरा कऽ भंसार सँ चोरी के नेपाल तरफ लाबि रहल अवस्था में 20,884 मोल बराबर के किरानाक सामान सब नियंत्रण में लेल गेल पुलिस जनौने अछि। सप्तरी कंकालनी नगरपालिका वार्ड नंबर 14 रमपुरा मल्हनिया में रहल एकटा दोकान में ताला तोड़ि कऽ लाखों के धनमाल चोरी कयनिहार 2 गोट नाबालग के पुलिस चोरी के सामान सहित पकड़लक अछि। ओहि ठामक 13 आ 14 वर्षक 2 गोट नाबालग सबके पकड़ल गेल पुलिस जनौने अछि। पुलिस के अनुसार पड़ोसे में रहल ज्ञानू शाहसूरी के कृष्णा जनरल स्टोर में बुध के भिनसरे दोकानक ताला तोड़ि कऽ ओ सब नगद, रिचार्ज कार्ड आ सोन चानीक गहना सहित के सर सामान चोरी कयने छल। ओ सब चोरी कयने सामान सेहो पुलिस घर में बक्सा में आ ओछान के नीचा नुका कऽ राखल अवस्था में बरामद कयने छै। पछिला दिन घरे सँ पकड़ल गेल सबके संदर्भ में जिला प्रहरी कार्यालय शुक्र दिन पत्रकार सम्मेलन कऽ सार्वजनिक कयने अछि। चोर सब नाबालग भेला कारण ओकरा सभक नाम के गोप्य राखल गेल डीएसपी माधव प्रसाद काफले बतौलथि। ओ सब घर सँ सूरी के दोकान में चोरी कयल गेल 42,280 नेपाली नगद आ 6,270 भारतीय रुपया बरामद कयल गेल बताओल गेल अछि। तहिना सोन सन के रहल 8 टा गहना आ 83 भरि जतेक चानी सन के देखल जाय वाला गहना आ 61,250 मोल बराबर के रिचार्ज कार्ड प्रहरी बरामद केने छै। पकड़ल गेल दुनू सूरी के दोकान में चोरी केने स्वीकार केलक अछि। पकड़ल गेल दुनू गोटे के अखन जिला अदालत से चोरी मुद्दा में म्याद थप क आवश्यक अनुसंधान प्रक्रिया आगू बढ़ाओल गेल छै। प्रहरी मध्य प्रदेश के अलग अलग स्थान से 2 क्विंटल से बेसी लागू औषध गांजा बरामद केने अछि त 3 गोटे के नियंत्रण में लेने अछि। सशस्त्र प्रहरी महोत्तरी से 1 क्विंटल 60 किलो प्रतिबंधित लागू पदार्थ गांजा बरामद केने छै। महोत्तरी गाम 4 रानी रतवाड़ा में रहल गणेश चौधरी के मुर्गा फार्म नजदीक नुका कऽ राखल गेल 16 टा पैकेट में के गांजा बृहस्पति के राति में सशस्त्र पुलिस बरामद कयलक। 10 किलो के दर से प्लास्टिक में पैक कऽ के राखल गेल अवस्था में 1 क्विंटल 60 किलो गांजा बरामद कयल गेल सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेशक प्रमुख डीआईजी गणेश ठाडा मगर जानकारी देलनि। छिन्नमस्ता वाहिनी आ जलेश्वर बेस कैंप से खटल संयुक्त टोली गांजा बरामद कयने छै। ओहि क्रम में प्रतिबंधित लागू औषध गांजा सहित परसा पुलिस एकटा बाप बेटा के पकड़ने अछि। बहादुर माई नगरपालिका 9 विश्रामपुर के 60 वर्षक गणेश शाह कलवार आ हुनकर बेटा 34 वर्षक संतोष शाह कलवार के पुलिस गांजा बिक्री वितरण कयने आरोप में पकड़ने छै। जिला प्रहरी कार्यालय परसा से खटल प्रहरी टोली शाह के घर में छापामारी क क बृहस्पति के राति में ओकरा सबके पकड़ने अछि। प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल के मानल जाय त शाह के घर से प्रहरी 74 किलोग्राम गांजा बरामद कयने अछि। शाह के घर से गांजा के अवैध कारोबार भ रहल विशेष सूचना के आधार में छापामारी कयल गेल खनाल बतौलथि। शाह के घर के पूर्व दिस रहल सुनियोजित तरीका से राखल गेल गांजा नुका कऽ राखल अवस्था में बरामद कयल गेल छै। तहिना पकड़ल गेल सब ऊपर लागू औषध संबंधी कसूर में अनुसंधान भ रहल परसा प्रहरी जनौने अछि। इम्हर सप्तरी के बोदे बरसाइन नगर पालिका वार्ड नंबर 3 से लागू औषध मुद्दा में फरार एकटा प्रतिवादी बोदे बरसाइन नगर पालिका 1 रहनिहार 27 वर्षक परमानंद यादव के पुलिस पकड़लक अछि। प्रहरी नायब निरीक्षक जयप्रकाश शाह के कमांड में खटल टोली ओकरा पकड़ने छै। सप्तरी के खड़क नगर पालिका 200 नेपाल में बिक्री वितरण के लेल लाओल गेल प्रतिबंधित लागू औषध सहित गत माघ 10 गते बोदे बरसाइन नगर पालिका 1 रहनिहार सूरज कुमार यादव आ राधेश्याम मंडल पकड़ल गेल छलैक। ओकरा सबके संग सँ नाइट्रावेट टैबलेट 5 पत्ता 149 पीस, डाइजेलैब इंजेक्शन 6 पीस आ फेनार्गन टैबलेट 6 पीस तहिना एम पीस क जम्मा 18 पीस एम्पुल पुलिस बरामद कयने अछि। ओ लागू औषध मुद्दा में सप्तरी जिला अदालत के आदेश सँ राधेश्याम मंडल के जिला राजविराज कारागार आ सूरज कुमार यादव के वीरगंज बाल सुधार गृह में पूर्व पक्ष के लेल राखल गेल छैक त ओहि मुद्दा के प्रतिवादी परमानंद कुमार यादव घटना भेलाक दिन सँ फरार भ गेल छलैक। यादव के पकड़लाक बाद जिला अदालत में उपस्थित करा जिला प्रहरी कार्यालय राजविराज सप्तरीक प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद कापले म्याद थप क अनुसंधान जारी रहल बतौने छथि। बारा पुलिस ब्राउन शुगर सहित एक गोटे के पकड़लक अछि। सीमा प्रहरी चौकी छतवा वारा से खटल पुलिसक टोली जिला के विश्रामपुर गाम पालिका बॉटम चौक से एक गोटे के पकड़ने अछि। पकड़ल गेल में भारत बिहार मोतिहारी जिला हरिपुर थाना हरपुर गाम पंचायत ग्राम रामपुर के 32 वर्षक नवाब हुसैन रहल अछि। भारत सँ नेपाल तरफ आबि रहल अवस्था में शंका लागि कऽ पुलिस चेक जांच केलकै तऽ खैरो हीरोइन बरामद भेल पुलिस जनौने अछि। बारा प्रहरी प्रवक्ता राजेश थापा के मानल जाय तऽ पकड़ल गेल हुसैन सवार भारतीय नंबर के मोटरसाइकिल के रोकि कऽ चेक जांच कयला पर मोटरसाइकिल के भाइजर में नुका कऽ राखल गेल 21 ग्राम अवैध लागू औषध ब्राउन शुगर बरामद कयल गेल छै। लागू औषध मुद्दा में बारा जिला अदालत सँ पहिल बेर 10 दिन के म्याद थप कऽ अनुसंधान काज आगू बढ़ाओल गेल जनाओल गेल अछि। माघ मसांत धरि विद्यालय बंद यथावत रहत जनाओल गेल अछि। कोविड संकट व्यवस्थापन केंद्र सीएमसीसी अगिला माघ मसांत धरि विद्यालय बंद के निरंतरता देबऽ के लेल सरकार के सिफारिश कयने अछि। शुक्र दिन बैसल सीएमसीसी व्यवस्थापन केंद्र के बैसार माघ मसांत धरि विद्यालय में भौतिक रूप में हुअवला पठन पाठन में लगाओल गेल रोक कायमे राखऽ के सिफारिश कयने छै। एहिसँ पहिने सरकार माघ 15 गते धरि के लेल बंद करक निर्णय लेने छल। कोविड संक्रमण दर उच्च रहला कारण केंद्र ओहि के थप 15 दिन लंबा कयने लंबा करऽ के सिफारिश कयने प्रवक्ता सुनीता नेपाल जानकारी देली। हुनकर मानल जाय तऽ केंद्र के सिफारिश के मंत्री परिषद सँ निर्णय कयलाक बाद कार्यान्वयन में लाओल जेतैक। वर्चुअल आ अन्य विधि सँ हुअवला पठन पाठन के निरंतरता देल जा सकैत अछि, ओ कहलनि। विद्यार्थी आ शिक्षक के कोविड विरुद्ध के वैक्सीन देबऽ लेल सेहो विद्यालय खुलाओल जा सकैत अछि, मुदा भौतिक रूप में पठन पाठन अध्ययन अध्यापन के माघ मसांत धरि रोक लगाओल गेल अछि। प्रवक्ता नेपाल विश्वविद्यालय के परीक्षा स्वास्थ्य मापदंड पालना करैत संचालन करक अनुमति देबऽ लेल बैसार सिफारिश कयने बतौली अछि। बैसार भीड़भाड़ हुअवला सिनेमा हॉल, पार्टी पैलेस सहितक क्षेत्र के सेहो माघ मसांत धरि बंदे राखऽ के सिफारिश कयने छै। केंद्र के सिफारिश के अनुसार आम सभा, जुलूस सभा, भेला, सम्मेलन, सिनेमा हॉल, डांस बार, नाचघर, कैसीनो, क्लब, हेल्थ क्लब, जिमखाना, रंगशाला, संग्रहालय, पुस्तकालय, चिड़ियाखाना सेहो माघ मसांत धरि के लेल बंद रहतैक। तहिना कवर्ड हॉल, स्विमिंग पूल, फुटबॉल जात्रा महोत्सव, पटके हाट बाजार आ भीड़भाड़ हुअवला अन्य कार्यक्रम सेहो माघ मसांत धरि नहि करक लेल निर्णय कयने केंद्र सिफारिश कयने छैक। बैसार सार्वजनिक उपत्यका में लागू कयल गेल सवारी साधन में जोर बिजोर प्रणाली हटाबऽ के सिफारिश कयने अछि, मुदा निजी आ टैक्सी सन के सवारी साधन में मात्रे जोर बिजोर कायमे राखल गेल छैक। ड्रीम्स ऑप्टिकल सप्लायर्स वीरगंज के आदर्श नगर में बिक्री कक्ष के उद्घाटन कयल गेल अछि। शुक्र दिन आयोजित एक समारोह बीच रुंगटा मार्केट में बिक्री कक्ष के उद्घाटन कयल गेल छै। विगत 7 वर्ष सँ विभिन्न ब्रांड के चश्मा के आयात आ थोक बिक्री करैत आयल अखन खुदरा बिक्री सेहो शुरू कयने ड्रीम्स ऑप्टिकल के प्रबंधक निर्देशक चंदन कुमार पटेल जानकारी देलनि। वीरगंज के ग्राहक के सुपथ मूल्य में ब्रांडेड चश्मा उपलब्ध करेबाक उद्देश्य सँ ई बिक्री कक्ष विस्तार कयल गेल प्रबंधक निर्देशक पटेल बतौने छथि। काठमांडू के त्रिपुरेश्वर में रहल वर्ल्ड ट्रेड सेंटर में पहिल बिक्री कक्ष संचालन कयने ड्रीम्स ऑप्टिकल वीरगंज के चश्मा पारखी के लेल लक्षित क क ई बिक्री कक्ष विस्तार कयने छै। वीरगंज बिक्री कक्ष में सब प्रकारक विश्वस्तरीय ब्रांड के चश्माक संगहि पावर सहित के चश्मा सेहो बनाओल जायत पटेल जानकारी देने छथि। सार्वजनिक सड़क के गोहाली के रूप में प्रयोग करक प्रवृत्ति बढ़ैत गेला बाद ओहि के नियंत्रण के लेल पहल क देबाक हेतु सिरहा नगरपालिका कार्यालय के प्रमुख के आग्रह कयल गेल अछि। नेपाल पत्रकार महासंघक पूर्व केंद्रीय सदस्य देव कुमार यादवक नेतृत्व में रहल टोली शुक्रदिन नगरपालिका कार्यालय प्रशासकीय अधिकृत के नाम में निवेदन दैत सड़क पेटी के संरक्षण कर मांग केने अछि। सड़क सार्वजनिक संपत्ति अछि आ नगरपालिका भीतर के सड़क आ सड़क पेटी सब में सर्वसाधारण सब गुहाली के रूप में परिणत क व्यक्तिगत बना क प्रयोग करैत आयल प्रवृत्ति बढ़ैत गेल कहैत ओकरा सब ऊपर कार्रवाई के सड़क के संरक्षण करक लेल निवेदन मादे मांग कयल गेल छै। पत्रकार तथा सफाई अभियानी यादव के मानल जाय तऽ किछु दिन इम्हर सँ नगरपालिका विभिन्न ठाम के सड़क सब में गोबर गोइठा सहितक सामग्री राखै के संगहि सड़क जाम भऽ जाइत छैक, ताहि हिसाबे चौपाया बान्ह के प्रवृत्ति बढ़ल छैक, जाहि के कारणे एक दिस सड़क में दुर्घटना हेबाक संभावना बेसी रहैत अछि तऽ दोसर दिस गोबर गोइठा के कारण अलकतरा वाला सड़क सब निर्माण भेलाक 1 महीना सेहो नहि चलैत अछि आ फूटि जायल करैत छैक। ताहि लेल एकर संरक्षण करऽ नगरपालिका के संवेदनशील होबऽ पड़तैक से मांग यादव कयने छथि। सार्वजनिक संपत्ति के संरक्षण के मुख्य जिम्मेवार नगरपालिका कार्यालय सड़क संरक्षण के लेल तत्काल कड़ा कदम उठा कऽ गोहाली बनल सड़क सबके खाली कराबऽ के तरफ ध्यान आकर्षण करने छथि। एहि संदर्भ में नगरपालिका सफाई कर्मचारी सबके सेहो बेर बेर आग्रह कयला पर ओ सब कोनो सुनवाई नहि कऽ अटेरी कयने उपराग सेहो निवेदन में राखल गेल अछि। आब मौसम संबंधी प्रसंग। आई प्रदेश 1 बागमती, गंडकी तथा लुम्बिनी प्रदेशक पहाड़ी क्षेत्र सबके आंशिक सँ सामान्य बदली रही बाकी प्रदेशक पहाड़ी भूभाग में आंशिक बदली रहत जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौने अछि। देशक उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के किछु स्थान में हल्का हिम बरखाक सेहो संभावना बनल महाशाखा जानकारी देने अछि। तहिना आइ राति के बात करी तऽ सामान्यतया मौसम साफ रहत महाशाखा द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख छै। देश के उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र के किछु स्थान सब में हल्का फुल्का हिम बरखाक संभावना बनल छै। अखन के लेल टुडे समाचार अतबे। अगला बुलेटिन ल फेर उपस्थित हैब। नमस्कार, शुभ दिन।